अहाँ तऽ मानि लिअ लगातार अटैकिंग मोडमे छलियै। अहाँ कहलहुँ जे हम मुद्दा उठबै छलियै, हमरा रोकल जाइ छलै, लेकिन ई भारतीय जनता पार्टी सेहो सुरसुर मुरमुर किया जे नीतीश कुमार अहाँ लग छथि तऽ बड्ड नीक, अहाँ लगसँ निकलि गेला तऽ बड्ड। बिहार के 13 करोड़ और देश के 135 करोड़ जनता के हमसब सोचनिहार छियै, हुनकर सुख दुख के सोचऽ वाला छियै। चूँकि बिहार में जब जे सरकार बनलै हँ, तेल पिलावन और लाठी घुमावन, ओकरा से बचावके लेल हमसब नीतीश जीके संग छलियनि हँ। लेकिन नीतीश जीके इच्छा छनि जे गरीब गुरबाके फेर तेल पिलावन लाठी घुमावन होन, तऽ भारतीय जनता पार्टी ओहि बातके विरोध करै छै आओर भारतीय जनता पार्टी हुनका विरोधमे छनि। आंदोलन सतत अहिना चलैत रहतै कि फेर जो नीतीश कुमार पलटी मारि कऽ अहाँ सब दिस आबि जेता तऽ फेर अहाँ सब? आब एंड ऑफ the over छनि। नीतीश कुमार स्वतः खत्म भऽ गेला। नीतीश कुमार जीके वक्तव्य देखियौ ने, नेता ई बात नहि कहै छै। नेता माने होइ छै जे पब्लिकके, लोकके अपना पाछा लऽ आयल, से नेता भेल। आ ओ की कहै छथिन जे हमारे लोगों ने मुझको कहा तो मैं साथ छोड़ दिया, यानी ओ आब कॉमन मैन भऽ गेलन, अब ओ लीडर नहि छथि। ताहि लऽ कऽ हुनकर ज्यादे नामो लेनाइ खराब है। हमसब तऽ बुझिए बातके, जब कभी भी हमसब कहियन जे दारू बिक रहा है, क्या छोड़िए, सांप्रदायिक स्थिति खराब हो रही है, गरीब गुरबा को सताया जा रहा है धर्म विशेष के लोगों के द्वारा, इसको छोड़िए, सड़कें खराब है, इस पर ध्यान दीजिए, तो इसको छोड़िए। तो हम लोगों को तो लग रहा था और मैंने साल भर पहले ही कहा था कि मुगलिया राज है, आपने देखा होगा। हमरा संगे एखन बीएसपी विधायक हरिभूषण ठाकुर बचौल छथि और लगातार जे छै से सरकारमे रहितो एक सालसँ बहुत तरहक बात जे छै से बजैत रहलखिन हेँ और आइ विरोधमे धरना पूरा समस्त जिला मुख्यालयमे बिहारके भऽ रहल छै। की पूर्वानुमान रहै किछु अहाँके? हमसब तऽ बुझिए बातके, जब कभी भी हमसब कहियन जे दारू बिक रहा है, क्या छोड़िए, सांप्रदायिक स्थिति खराब हो रही है, गरीब गुरबा को सताया जा रहा है धर्म विशेष के लोगों के द्वारा, इसको छोड़िए, सड़कें खराब है, इस पर ध्यान दीजिए, तो इसको छोड़िए। तो हम लोगों को तो लग रहा था और मैंने साल भर पहले ही कहा था कि मुगलिया राज है, आपने देखा होगा। और अभी कुछ दिन पहले से पूर्णिया में घटना घटी, सिवान में घटना घटी, बांका में घटना घटी, भागलपुर में घटना घटी, हमारे बिस्फी में घटना घटी, दरभंगा में घटना घटी। जब भी हम लोगों ने जाए कहा कि अल्पसंख्यक बंधु बहुसंख्यक समाज के पिछड़ा अति पिछड़ा समाज पर अत्याचार और अन्याय कर रहा है, उन्होंने उन उन बातों को नकारा। अब तो सामने है, लेकिन भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता को विश्वास है जनता में, हम जनता के बीच जाएंगे और 24 में जो उन चुनौती दिए हैं वो चुनौती स्वीकार है। अकेले दम है तो लड़के दिखा दें, और नहीं तो 24 में वो अपना हश्र जान लेंगे। अच्छा, एकटा बात कहू, एक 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 एकटा बात कहू जे सबसँ बड़का बात ई छै जे अहाँ तऽ मानि लिअ लगातार अटैकिंग मोडमे छलियै। अहाँ कहलहुँ जे हम मुद्दा उठबै छलियै, हमरा रोकल जाइ छलै, लेकिन ई भारतीय जनता पार्टी सेहो सुरसुर मुरमुर किया जे नीतीश कुमार अहाँ लग छथि तऽ बड्ड नीक, अहाँ लगसँ निकलि गेला तऽ बड्ड। देखिए, बिहार के 13 करोड़ और देश के 135 करोड़ जनता के हमसब सोचनिहार छियै, हुनकर सुख दुख के सोचऽ वाला छियै। चूँकि बिहार में जब जे सरकार बनलै हँ, तेल पिलावन और लाठी घुमावन, ओकरा से बचावके लेल हमसब नीतीश जीके संग छलियनि हँ। लेकिन नीतीश जीके इच्छा छनि जे गरीब गुरबाके फेर तेल पिलावन लाठी घुमावन होन, तऽ भारतीय जनता पार्टी ओहि बातके विरोध करै छै आओर भारतीय जनता पार्टी हुनका विरोधमे छनि। ई मतलब आंदोलन सतत अहिना चलैत रहतै कि फेर जो नीतीश कुमार पलटी मारि कऽ अहाँ सब दिस आबि जेता तऽ फेर अहाँ सब? आब एंड ऑफ the over छनि। नीतीश कुमार स्वतः खत्म भऽ गेला। नीतीश कुमार जीके वक्तव्य देखियौ ने, नेता ई बात नहि कहै छै। नेता माने होइ छै जे पब्लिकके, लोकके अपना पाछा लऽ आयल, से नेता भेल। आ ओ की कहै छथिन जे हमारे लोगों ने मुझको कहा तो मैं साथ छोड़ दिया, यानी ओ आब कॉमन मैन भऽ गेलन, अब ओ लीडर नहि छथि। ताहि लऽ कऽ हुनकर ज्यादे नामो लेनाइ खराब है। बिहार के 12 करोड़ 13 करोड़ जनता पर विश्वास है हमरा सबके। आबऽवला समयमे देख लेबै जे की सब होइवला छै। तऽ बहुत बढ़िआँ, ई छलाह हरिभूषण ठाकुर बचौल जे कहलनि जे हमसभ कार्यकर्ताके जे छै से लेल लड़ै छियै। एहिके बाद हमसभ चलै छी, सांसद अशोक यादव छथि हमरा सभ सङ्गे आओर हुनकासँ बातचीत करब।